ए सकरी वाले वाह अरे पूरे जेना कोनो यंगे नहि छै निठाहे उघारी छियै की नहि छियै कि ओकर बहिन छियै ए सकरी वाली छियै ने ये कोना हल्ला करै छियै ये नहि देखै छै झाड़ै छै लोक के अरे बाप रे दुनिया के ई जते जड़ा छै सब यहीं के देह में समा गेल आब कथी तऽ भरि राति की कहै छै जे जो हमर बाप देने छै एकटा सिरक से ओ ओढ़ि लै छै अहाँ सुति रहै छियै जान के नखने हेतै हम ही टा ओढ़ै छियै अहाँके नहि ने दै छियै नहि दै छियै नहि दै छियै नींद पड़ै छै तऽ घीच के यहाँ ओढ़ि लै छियै ए, एकटा गप कहै छी यार अहाँ के कहि दै छी ई हमर बापे देने छै सिरक अहाँ आरके तऽ लिअ नहि किछो अपन कीन के लाबि लिअ तब ओढ़ब आ नहि ओढ़बै तऽ छोड़ि दियौ ओना दुआरि पर सुतब ओ बाप देना छै हँ हमर आ बाप ई देने मकान कतऽ बापे देना छै ओढ़ैत रहियै सबटा मिल कऽ भोटिया या हमर बाप देलकै ब्लैंकेट तऽ ओढ़ै छै तऽ कथी और के देब नहि तऽ ई मकानो बापे बना देलक हमर बाप के अंगना के गुड़िया हाँ। आ खेलौना सब चीज तऽ हमही रहियै एकटा ओहि सबके हमरा देखैत रहे तऽ खुशी होइत रहे सब से दैये देलक ब्लैंकेट सिरक दैये देलक हाँ। आ उ मोटरसाइकिल पर जे चढ़ै छै से तऽ दैये देलक आब कथी घरो बना कऽ देत हमरे सब बाप चीज दैये देलक एकटा चीज बाकी छै धियो पुतो कहबै बापे के पठा देबै धिया पुता हमरे बाप के देलक बना कऽ खिबै लए से कथी करै छी दुनू कथी लड़ाइ करै छी हाँ एकटा सिरके कमरे रहे इज्जत नीलाम कर छी तोहर के शरम नहि होइ छै लोग सुन तऽ की कहत हाँ कहुना होइ जाइ छै तोहर के तीन गो लाबै लए हेबे ने करै छै आ इज्जत पर गौर करै ए रहू यहाँ पर बजै छियै उ हमर हे चुटकी के छै सेकेंड के काम छै सेकेंड के छै तऽ जाउ ने लाबि लिअ ने लेकिन नहि अच्छा 2 महीना से कहाँ लाबै छियै लाबै कहाँ छै ओढ़ै छियै सब चीज में छै ओकर छै सिस्टम की पाबनि करै छै 2 दिना सहि लै छियै ने 2 दिना सहि लै छियै कहै छै हम बड सहल हँ सहलियै ने तऽ जाड़ के खेपै के छै हम बुझै छियै के कते जाड़ बर्दाश्त करै छै ताहि दुआरे हमे सिरक भरबै छै वाह गाम में रे सब वाह। भरेल के हम यूं के यूं अखनी कहि देबै रे 5 हमर गो बाप सिरक देने छै हमरा हम ओढ़ि के सुति रहबै आ जा दुआरि पर बैठल रहब भरि राति आ जाड़ के खेप सकै छै कि तैयो नहि एकटा करै सिरक छै। कमर खातिर कना कना करै जाइ छै धन महीना नहि होइ छै हर से तऽ चीज सहिए सहऽ मे पड़ै नहि छै होइ हर चीज सहऽ हँ ब्लैंकेट नहि ओढ़तै ने 2-4 महीना जाड़ महीना तब धान अरजि लेतै धन संपत्ति रहि जेतै उगरि जेतै कमायल धान पर लाबि कऽ बैठा देने छै गिरहतनी बनि कऽ टांग डोलबै छै सएह बुझै छियै भरि दिना खटैत रहै छै आ काम करै छै तब खाइ छियै दू जाइ छै पहर। लोक के काम करै लए कि बुझलियै ने? अपन काम करै छै तऽ अपना नहि रहै छै तब कोन दशा रहै तऽ छै कहै छै केना के जे धान पर कमायल धान पर बैठल छियै काम करै छै तब एकटा बैठल सिरक छियै कमर दोसर बना के रे तू नहि बुझबी मैं बाते नहि तू बुझबी गे धनिक सबके तोरो के लक्षण छौ अपना कमा के सब चीज किच किच करै छौ ओकरे खाली लोग सुन तो की कहत अपना कमा के एते बनेने छियै एते अर्जना छियै बुढ़बा के की छलै गे तब कहै छै की की कर सकती हैं? केलकै बुढ़वा तब अरे चुप कहै छै यहाँ नहि आना बुझना सुनू छियै ना, की यहाँ के कहै तऽ छी? मुँह एहि कता से कौआ ढुकैया नैहरा मे ओहि कता निकल जाइया सएह बुझै पता छियै। नहि मे ढुकै छै कौआ ने एकटा गप कहू जे धनिक रहै छै ने बहुते से बहुत मक्खी चूस रहै छै आ जे जे गरीब रहै छै गै। ने ओ तऽ कमबै छै आ चुप अथी जा। करै छै नीकसँ खुशीसँ रहै छै 5 बरस झला ओढ़लियै ने गे ओढ़लिन तऽ दिन के भोर के दए दियै झल्ला। बरद के आ राति के ओढ़ियै हम भोर के बरद के आ साँझ के हम ओहिना नहि एते झल्ला गरम बाजि एते रे, मकान गप बनल सुनी छै। गप आ की करियै ई जा करे से हम क्या देबै ओ दुख बुझ ओही मे से नोचि कऽ हमहूँ ओढ़बै आ इहो ओढ़बै देखनो ने रहै सिरा के ब्लैंकेट उ झल्ला ओढ़ि ओढ़ि के राति बितबै छलै सिरक जे ओढ़ै छै किच केलकै अच्छा। एकटा सिरक कमर खातिर केना केना करै छै लोग सुन तऽ की कहतै एकर दिन लाज शरम होइ छै इज्जत नीलाम करै छै लाज शरम लाज शरम वाला बाप बात रे नहि बाप, बुझै छै। केना को मनुष्य करलकै या हिनका अंदर सिरक ए सिरक सिरक आ कमर की कहतै कहैमे कते आसान लगैया उहे एहन सस्ता नहि छै अब एहन नहि छियै हम जे ऑर्डरे पर तुरंत लाबि कऽ दए दै छियै सिरक मामूली बात छियै आना सुनू हँ। की कहै छी लाबै कीन के तऽ लाबू नहि लाबै तऽ हम अपन बाप के दलान नहि ओढ़ा देब जाउ आइ से जे मन आयत से नहि ओढ़ऽ देबै? नहि ओढ़ा देब नहि ओढ़ा देब ओढ़ के देखा देब हमरा केना के ओढ़ै छियै बाप के दलहा नहि ओढ़ऽ देबै बाप के नहि। धिया पुता जन्मला हम ओतऽ हम ओकरा राखिए यहाँ के निकल जा ओहिना राखना छै एते एक मुट्ठी टका लेना छै एकटा गाड़ी लेना छै तब राखना छै ओहिना फ्रीए में राखना छै आ तब दिन राति काम कोनो करै छै। टका के हमरा खटै कमी छियै। छै से ओते धाग देखबै छियै टका के कमी है तऽ मुसर के बहर में हे ई छै हमरा नैहरा में ऊ छै छै तऽ कतौ कहै कथी नहि छै? कथी नहि छै? कोन चीज यऽ कथी नहि छै? कुछो नहि यऽ कुछो एक नहि मिनट छै। हमरा आगू में यहाँ के बाप आ भाय तऽ बोलबे नहि करै छै हाँ, बहुते टका कमेना छै तऽ मुसा के बहर में रखना छै अरे अरे छोड़ दे ओकरा से नहीं लगना बना दे केकरा से नहि लगबै? नहीं लग नहीं आइ सब लग तऽ नहि ओढ़ब ठंडिये में एकरा खत्म कए देबै हम। ई जहाँ नींद पड़ै छै गोदैन बांग डोलबै छै, सबटा खींच के ओढ़ि लेबै, ई सुखले रहि जेतै। आइ से सुतै से आबै से पहिने रूम लगा के सुति रहबै, सुतै ने देब, रूमे में ने ढुकत। बाप रे, एकटा सीरक। घर हमर, हमही ने सुतबै। हाँ, हमर बाप टका देने है, तब उ रूम देने छै हमरा के, ओहिना फ्री। भाय तऽ कोनो चीज बेसी देबो ने केलक, आ तही में कहै छै कथी नहि सीरक, देने छै? सीरक। कथी नहि देने छै? एकटा धान में की धरल नहि धान। देने छै? हमर खातिर एकदम से गनगना देने छै। ए, हमर गजब नहि दियै छलियै। भरि जाड़ बीत गेल, एकटा स्वेटर तक नहि कीन देलकै, एकटा जैकेट नहि कीन देलकै। अपना हम जैकेट लेबे ने करै छियै, एकरा हम जैकेट कीन दै छियै जैकेट। कते जैकेट अथी कीन के छै? की करबै? जाड़ ता एलै काल्हि चलि जेतै, जैकेट घरमे राखल रहतै, पूँजी लगेबै। टका काना दिन रात अगरबत्ती नेस के देखाब राखब। ओहिना नहि धान भए जाइ छै, ए, बड्ड तकलीफ सहऽ पड़ै छै। मरि जेबै ने तऽ ओहि धान के की करब? सारा के लए लेब आ चलि जायब। हँ, चलि जा। लए कऽ चलि जेबै। ओहो चलि रहतै जा, तब चलि यहाँ जा। रहबै ने तब चलि जा। कहै छै कि चलि जायब आ चलि जा। अगे बाप रे बाप। हम नहि कहैत रहियै जे बड़ बजै छौ ई। बड़ बजै छै, सकाल दै छौ बजै लए। मौर टका वाला सबके बहुत अथी। ए, आ 6-7 महीना से नहिरो से ने कोई आबै छै, मौर कनि टका एक ना वाला चलि जाय। सब घमंड नहिरा से के एतै? एकटा बात छै। ए, ओते कपड़े सब बजै छियै, नहिरो से अखनी तक कोई आयल ये 10 दिना यहाँ नहिरो जेतियै भरि ठंडी। 10 दिन ओतऽ कमे अइया, अइया, नहि गो। हँ, ये समझी अरे, समझ गेलियै। अइया, अइया, नहि। जखनी हम आब सुतैया तखनी लड़ाइए होइत रहै छौ। दादी जी केना हाल खबर? ए, हमर माय के मरला तऽ कते दिन भए गेलै, हम दादी नहि अबो गे। गोर लगै छी। निके रह, निके रह, निके रह। दादी कहलू। निके रह। कहलियै पापा। बड़ी तऽ बड़ी तारीफ दादी मारै छै। कहलियै ओकरा के जे बूढ़ अपना हो गेल, माँ धूरा बजै छियै, कपड़ा भाषा देखै छियै। माँ बाप। ए। आ इंग्लिश में कहै छै फादर। ओते इंग्लिश इंग्लिश नहि बुझै छी। आ तकरे कहलियै हिंदी में हमरे डैडी। जनमल हमरा तू सिखबै छी इंग्लिश फिंग्लिश फिंग्लिश। हमरो जमाना में कहाँ चलैत रहै इंग्लिश के। ले बाप रे, कहबो भेलो नि आब। हाँ, से कही। बाबू बाबू कहियो ने बाबू। दया गे। बाबू ताबू नहि कहब हम। पापा दैया कहब है। तऽ पापा सुना कहब। कहै छियौ बाबू है। एकरा हेटो करबै, कनिये भारी छै, की लए के आयल आ नहि लए के? हैया देखलियै, नहि एलै ने हमर बाप कहतियै, कुछो नहि लए के आबै छै, लए के एलै ने। कथी छियै ओहिमे? ए, की छियै ओहिमे? देखबै, खोलबै बोला तब ने देखबै। खोला देखबै हमरा रोक। आना सुना सुना कहै छियै, 4-5 दिन से तते जाड़ भेल। देखी ना तुरंत। जहिया से शीतलहर जे खसलै ने से जाड़ से तऽ मेहमान की कहब, थर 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 पुआरा बोझ में घोसिया छै 2-4 दिन। कहै छलै मुलकक सिरक छै हमरा नहि। नहि, सिरक तऽ छलै सब पुरान 10टा भए गेलै। सीरक हमरा ओतऽ छै, फेकले रहै छै, से कहै छलै यौ। तऽ सुना ने कहै छै हे, उ सब नहि देखऽ ने, राखऽ ने पहिले गप सुन ने। कथी देखलियै? से की कहब, कल के मेजबान के घर पर आयल छै उ धुने वाला, कथी कपड़ा धुने वाला, सिरक बनबै छै, तोसक बनबै छै। मशीन रहल छै। तऽ हमहूँ एक बोरा कसि लेलियै, कहलियै मेजबान के पैसा दए दिया, भाड़ा के हमरा भेज दिया। कते चपरास के बजै छलियै, ऐसा है वैसा है, आ कतौ कुछो झगड़ा झाट नहि कुछो है एकरा पास। एकटा गप कहू? बुढ़ भए के यहाँ धड़फड़ा के मरि जतियै तऽ केना हे, अपना तऽ जाड़ से हम मरै छियै, सिरक भरेबे ने करै छियै, आ यहाँ खातिर हम सिरक भरा के तब यहाँ के दी। लत्ता कपड़ा हमरे रहतै। भरा के देतै? आ दए दिया ने, तू छ हमर दैया छै। बड़ा के बड़ा छै हमरा लग, हम बाट नहि बुरै छियै। ये दैया ये छै। ओना नहि करू, हम अपने दए देबै, बुझलियै ने? ओते हल्ला नहि करू, बुझलियै? अपने दए देबै। आउ देबै। केहन खिस्सा छौ गे? कते मानै छलियै एक बोल से। एगो के तऽ तोही देने छी ना, केना हम ई केना छियौ? एगो, हम मानसी छलियै जे छाती फाड़ि के देखतियै। देखली केना से, बुझली केना से? खाय पिए वाला नीक नीक। कहलियै की? पुरना सरलाहा। कहलियै एकटा बेटा छै ओकरा, अरे बाप रे बाप। एते धन संपत्ति छै, कते ओही लोभक के लिए। मशीन आयल छै धुनै वाला, धान धुनै नहि लए फुरै के छै, धान छै तऽ हम लुटेना फुरै छियै ने। हट, लुटबै के बात ए। नहि कहलियै। जमाना मे लोग बूढ़ ए, पुरान कहै छै कि ओकर बेटी घरवा के अरे जमा अरे छै, अरे, विदेश हमर गेल छै। बाबू तऽ ओना नहि करू कऽ सैटा देतै। पैसा ससुरे ओना लग नहि भेज करू। दै छै। ससुरे लग। हे, पुरना जमाना मे कहै छै कि बेटी के द्वार पर पानि नहि पियै छलै, यहाँ तऽ तेहन छै, आब कहब तऽ कहब की हम? केना गे, या तऽ काल्हि परसू गेबे केलियै हम आ कते तू हमरा एकरा भेला के छोड़ि दे, सब सब काल्हि नहि परसू लगा। गेबे केलियै, पुरान देखलियै मिस्त्री की पुरान भंगल लए के फेर आब बेसी दिन कहाँ रहब, एके महीना रहब, फेर हम चलि जेबै। दे बाप रे बाप। एके महीना? कहलकै की गए अपना तऽ हमरा सुतै मे आफत ये राति के, एकरा कतऽ से हमर सिरक नहि छै, वएह देबै हम अपन बाप के ओढ़ै लए। अपना जाउ। हजार बढ़ा देतै। हाँ, ओकरा बेटी देतै, ओकरा बेटी देतै, कहै जे छै मन एकरा। देतै। हाँ, बेटी अपना बेचारी उघारे रहतै हमरा, लेकिन अपना भरि शीतलहरी मे देबै मरि ने जेतै तऽ। तकर कोनो बात हमरा नहि। देने छै ने, वएह देने छै कि हाँ। अहाँ कोनो भरा के देने ठीक छै? ठीक ठीक कहै छै हमर बेटी। वएह देने छै कि हमर माय तऽ देखै छै समधि के तऽ मुँह घोक काटने छै, आ ना एकरा तऽ केना केना मुँह गे दाइ, की कहबो। ए, जमाना बदलि गेलै। जमाना बदलि गेलै। बदलि गेलै, खूब जमाना सुनू ने। बदलि गेलै। हम जाइ छियै कने चौक पर चाह पियै लए, बुझलह? जो गो, जो। कने भाड़ा। पैसा दए के चाय पियब उधारे हमरा नाम बनै के लिखा तोरे खता छै। खता छै ने अपना लिए छै कि तोरे लिए छै? आना सुन। ए यो मुकान भऽ गेल, हमे राखले छै कनी दूध, हम ई चाय बना हाँ देब, जो। हाँ दे गे। हाँ जो। दूधे दे दिअ, पी ले। हाँ, दए देबो, जो। शरीर दै छी ने दू चारि दिन यो नहि कल कुछ मुकान दुबरा भऽ गेलियै। जो कल मुकान हाँ, भऽ चल। लाजो एको रति होइ छै बजै काय केना केना के एहन लागतै? लोकके हमर बजै? बाबू के केना एहन तऽ गप कहै कते छै? बड़कपन दै छलियै एक भोर से। बड़कपन के ने दबाई जानो नहि छै। बुढ़वा खाइत खाइत मोटा के धोर पड़ल के कहै छै दूरे आ गेलियै। दू चारि दिन से दूध नहि भेटलै मेजबान, शुद्ध दूध नहि भेटलै। ए जाओ अपन काम करे ले, बुझलियै? दे गे, बेसी हल्ला नहि करू, जाओ। चाह बना दिअ शुद्ध दूध जाओ के। जाओ, हम जाइ छी बनबै लए, जाओ। गए की? दूध बने दही चाय बने तो उनका पानी दे दी स्पेशल चाय हमरा नहीं दियो। दिया तो तब न देबा। ई एक महीना से कम नहीं रहतो ई बुढ़वा। एक महीने? कल को ऐसे नहीं सुनली। बाप रे बेसी बाप। दिन नहीं रहबो मेजबान के महीना रहबो। घरों के सब खोखर के खा लेतो। ई भाई ठंडी खेवला तो आई ना चाय जगनी बनवल तो पानी दिए ओइमे। हां कहबै दै ला पानि नहीं तो हम अपनो। बुढ़वा के विश्वास नहीं है हमरा चौक पर जतै उधारे चाय पी लेते। तोरे नाम पर लिखा दो चाय पी के। हां चाय पानी खेतै आ नाम नहीं हेतो दुआरे तो जो ना देखबो करियो। घुरे ना आबै के बच्चा दुआरे बच्चा पियब है पानी दए के चाय पिए बनबै। हां हेतै ना तो धान नहीं रहतो है धान के उड़ी बीड़ी लगे तो ई सब। हां तब जो हेतै जाइ छी कर। खड़खटा खड़खटा छियै ई सब खड़खटा छियै लूटि के खाय वाला सब छियै। बियाह टाइम में एकटा गाड़ी देलकै फटफटिया देलकै बाप रे ऐसा है वैसे एकटा सीरक देलकै शुक्ला ई के। सीरक खातिर कथी भेलै? कह तऽ भोर से हमरा कोनो इज्जत प्रतिष्ठा नहीं राखलक। दशा बाकी नहीं रह देलकै। जे कि अगुआ पछवार में कोई नहीं बुझैत हेतै हम की ओढ़ै छलियै 5 साल पहिले से एखना उकटा फैची करऽ पड़लै। गै निठा झड़म्मा गरीब छियै ओ सब ओहि सबसँ चेत कऽ बेसी ओहि सबसँ संगतो केना खराब छै गे? संगतो केना की खराब रहतौ? आ घर में उ रहै छै उ तऽ उ कतऽ देतौ कोनो चीज लै लए पड़ै लए। बोरो में लावल के देखी तऽ बोरा कोन लावलक देखी तऽ बोरा गिदरी गिदरी उड़ै छै। अरे बाप रे बाप देखी की लागल रो सबके जिम्मा खर्चा हमही ले। देखी की लागल रो देखी। अरे बाप रे बाप सबके जिम्मा खर्चा हमरे। गाल से कते बजै छलै बौआ रो गाल से कते बजै छलै रो देखी। अरे बाप रे बाप अरे बाप देखी खिसियाइयो के चलि गेलै। कहै छै कोनो गजा देखह दुइटा लोग देखह की लागना छै देखह की लागना छै आ से कहै सिरक भरेबै की लागना छै देखह। अरे बाप रे बाप कहै छै देखी की लागना रे उठा के बोरा में कस के। बुढ़िया के झोटा पकड़ के पीटा। एगो बाबू सब गावे बाप के अल्लाह जाय त कपड़ा के फेंक देलकै केना केना करै छै सब की लागल जा गो बाबू सब गो कथी लागल कथी भेल ओकरा गे? ओ कपड़ा देखल छिटल हमे छिटलियै हमे कथी ला कथी करलियै? ई करो धोबिया घाट छियै हैं ले ले फटल पुराना चल ओते गुदाम में के चमकै ई। काहे चला का कथी करै छल? ए अपना बाप में के हम निमा पैदो सास ससुर के केना पूछ जान हमर ई छै न ते ना के लागल होय धोबिया करै छियै। एगे दा ई कपड़ा से खींच के लाम रे मेहमान कथी लग रहा तहस नहस उठा देलक? हमे उठेलियै तहस नहस। कथी लग रहा दिमाग खर्चा लेने छियै अहाँके? हां कथी लग एकटा आटा लए के आबै छै बोरा बोरा कथी छी? जनमेलिए बेटी से भेलै राखल हमरा बुते नहि ले ले जा राखो ना कष्ट दैया के सेटा के कष्ट बड़ी बार बड़ी बड़ी हारी छोरी के सेटा पिल्ला छी एही छोरी के सेटा पिल्ला छी एही छोरी हमरे बेटी के ओहि टाइम में केना दए देलियै जे टाइम में बियाह भेलै ते टाइम ओहि टाइम में दए दै छै सब ले के चल जेबै चल गो चल नहीं रहबै एतऽ तऽ हम नहीं रहबै सब लोग नहीं रहबै जो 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 देखी रो जाओ बुझलियै ना सब फसै छै रो 17 या 1800 टका लगतै ओकर सिलाइ। कतऽ से लाबै टका के? से देखियो कथी कथी ला ओते टका राखना छै मुसा बोहर में अपना ला कमबै छै कि हम एकरे ला कमबै छी? कहै छै मुसा खा खा के हरिया गेलै कहै छै के महीना रहबै चल जाओ जाओ। ई तऽ 4 दिन एलियै तऽ कनिये लैट गेलियै से सब बुझै छै। आ ओते धान उपजलियै से कथी ला? अपना खाय ला अपना खाय ला एकरे खिबै ला या गाजा में पीट देतै हमरा। से देखो हैं मार मार के कसै छै बड़ा बात तऽ छियै नहिरा के छियै गे नहिरा के सड़लो छै तऽ अमृत छियै। से देखो भनसिया है भनसा करतो ना नून गरो रहतो कतो अपना खड़ा करे बड़ नीक छै। एहन एहन शर्ट से कहली कहलियै मेहमानो के दए देबै। चल का चल चल मेहमान बड़ी कलर माछ छै दए देतियै तऽ केहन। हां बड़ी नीक हेती बड़ी कलर माछ छै। नाना जा नहि रहबै हे जा दे अपने 4 दिना रहते, जेना बाप दुबरा गेलै 4 दिन में, के? तहिना दरबर देने छै। तोसक भरा के तब आबै नहि छियै। रहबै। अरे कहै जे छै जब हम खर्चा ठहर दै छै। तोसक भरा के हम आबै छियै। जाइ छै ए? घर पर से। आना। कोन घर पर से? अपना घर पर आइयो। तो जाओ ना, तो तब भरा के ए। भरा के आबै छी। अहाँके जे ब्रासलेट छल लऽ जाइ छी, वएह बेच लेबै। हाँ, सिलेट चल। चलि चल, चल, जेतौ। चल। चल चल, वएह ब्रासलेट। अरे अपने डिरिया के दे, ओते माथा पची नहि कर, जर जन जाय तत्काली रहै छै माना। आ भूखले मरतै ने। 4 दिना नहि खेतै, अपने चलि जेतै सीधा रास्ता पर। स्वास्थ्य से नहि घी बारै छै, टेढ़ करऽ पड़ै छै। ई दुनू बाप बेटी बड़ी खेलबड़िया। बाप रे बाप।